देखियौ आइ हम की बना रहल छियै। हम बोरा आलूके सब्जी बनबै छियै। तऽ एहि बोराके हम की केलियै, सभटाके काटि देलियै। आब एकरा हम धो कऽ राखि देलियै आ बना रहल छी। आब लोहियामे तेल धऽ देलियै, पचफोरन, हींग, तेजपात, ई सभटाके आब जरऽ दै छियै। आब जरि गेलै, आब ओहिमे एहि बोराके खसा दै छियै। सभटाके एहिमे दऽ देलियै। आब एकरा कनी देर तक भुजा देबै, झाँपि दै छियै। आब ई भुजा गेल, आब एहिमे आलू धऽ दै छियै। आब एकरा मिला दै छियै। आब टमाटर धऽ दै छियै, कटने छलियै। आब एहिमे हम हरैद धऽ दै छियै, आब नून सेहो धऽ दै छियै। आब सभटाके मिला दै छियै। एकरा बढ़िआँसँ मिला देबै। एहिमे थोड़े पानि धऽ देबै, ई सिद्ध होइत रहतै अन्दरे अन्दरे। आब एकरा पानि धऽ देलियै। आब एकरा हम मिला कऽ झाँपि दै छियै। आब देखै छियै, आब ई अहाँके सिद्ध भऽ गेलै। आब एहिमे धनी दै छियै, मिरचाइ। आब एकरा मिला देबै आ थोड़े देर भुजा देबै। आब ई मसाला भुजा गेलै एहिमे। आब गरम मसाला धऽ देलियै एहिमे। एहिमे आद हरियर मिरचाइ हम छलियै पीस कऽ रखने, से धऽ देलियै। ई धनी पात छियै काटि कऽ रखने, से धऽ देलियै। आब सभटाके मिला देबै। एहिमे मसाला भुजाइए गेलै। आब ई सब धऽ देलियै, मिल गेलै। आब एहिमे हम पानि दै छियै। आब एहिमे हम पानि दै छियै, जते देबऽके हैत अंजादेसँ दऽ देबै, किए सब्जी हमर भुजैमे सिद्ध भऽ जाइ छै। आब थोड़े देर ई पानि धऽ देलियै। आब ई कनी काल खौलतै। आब एकरा झाँपि दै छियै। आब ई खौलऽ लगलै सब्जी। आब ई सब्जी बनि कऽ तैयार भऽ गेल। ई वीडियो यूट्यूब पर देखै छी, सब्सक्राइब कऽ देबै। फेसबुक पर देखै छी, फॉलो कऽ देबै। धन्यवाद।